और ये छै क्लास, तऽ जा रहल छी अंदर क्लास में। आब ई छै हमरा सबके इंस्टीट्यूट और सामने छै मेन बिल्डिंग और एहि साइड में छै कार्यालय। ई पूरा छै कैंपस एकर। और बाकी जे जे यऽ कोर्स अवेलेबल है सब कुछ देखबै छी। देख रहल छी पूरा बोर्ड पर लिखल छै एतऽ जे जे कोर्स अवेलेबल है। कोनो भी कोर्स अगर करबाक हुए तऽ एक बेर सम्पर्क जरूर करब। देख रहल छियै B Ed, D L Ed, B S C nursing, N T T, E C C, अमीन। बाकी हम एतऽ से अमीनके कोर्स कऽ रहल छियै, जकर अभी क्लास चलि रहल छै। अगर अहूँ सबके करबाक हुए तऽ एक बेर जरूर आयब। बाकी एहि संस्थानसँ हम लगभग 2021 से जुड़ल छी और बहुत डेवलप भेलैए। पहिले एहि सब ई किछु नहि छलै, केवल ई बिल्डिंग छलै, लेकिन आब देखियौ एम्हरो रूम बनलैए, सामने एकदम से पार्क जकाँ एक से एक नया नया गाछ सब लगाओल गेल छै और एहि साइड कार्यालय बनाओल गेलै। और विशेष अगाड़ी देखायब कोनो दोसर दिना, अगिला ब्लॉगमे पूरा एहिके टोटल जते भी चीज है। अंदर ऑफिसोमे जायब, इहो साइड जायब, सब कुछ देखायब।